गे मैया कते गर्मी है ओहियो लगैया कहैत रहै छियै जब तक हम मिस कॉल नहि मारबै तब तक नहि फोन करऽके लागि तऽ पट फोन कऽ देतौ भागसँ तऽ साइलेंट है तऽ बुझी हेलो अहाँके कहै छी बार बार हमरा मोबाइलमे ओम्हरसँ नहि फोन करू हमही मिस कॉल करब तऽ अहाँ फोन करब तऽ केना बात बुझै छी हँ करे आ हमर बाबू जे उठा लेत तब कोनो दिन टङ्गरी तऽ टूटि जायत हँ करै छी आ एखन फोन करयके मन भेल कथी गेदैया कैला हम नहीं आबे वाला छियै ओह की करिए खांसी के गहकी अबी है दामे नहीं लगती है बढ़िया दाम लगेते तब बेच के काम भ जेते कोन उपाय लगेलियै उपायो नहि लागि रहल है खसियो तऽ कते बढ़िआँ है आब कैला ने दाम लगबी है दै है की बात है न है कि हमरा ठकैया गे पूजा पूजा हम नहीं आबे वाला छी कथी कहलियै कथी ए, अइयो ना कनी ना हड्डी टूटि जाइए देहमे के एको गो नहि हम आबि रहल छी तऽ आबि रहल छी हँ देखियौ अहाँ हमर हिम्मत हम अबै छी कि नहि अबै छी से देखियौ ने खाली अहाँ राखू राखू फोन अभी हाँ हाँ ठीक है ई, कहाँ दुनी ओकरा डर से आ ओकरा बाप के डर से हम आह, आब देखै छियै ओहो की याद करतै कि कोन यासिक से फैला पड़ल जाय दे कथी हो देखै छियै छौरी के हल्ला करै छियै नहि अबै छै नहि सुनै छी गे तो चलि एलियो कैला मुँह फाड़ै छ तऽ आगे आगे तोरा कनिको दिमाग न हो भरि दिन तऽ रहै छै इला मोबाइल मोबाइल नहीं कैला भरि दिन जे तू रहै छै मोबाइल लऽ कऽ आँय देखी तऽ खसी सबके केहन तू लटा देने छी माल जाल सब केना भऽ गेल है जो ना एक बोरा घास लेना जो हम नहीं जेबै तऽ रौदा में घास कर अरे बा तू नहीं जेबी तऽ के जेतै गर्मी मारते के है तो रौदे हम जब मर हरकारी हुआ हाँ मोबाइल लऽ के तऽ रहै छियै बैठल तऽ गर्मी लगैत रहै छौ नहीं मोबाइल में एसी भेटित रहे देखी छौ छोरी के कहै छी जो घास लाया अब हम जे घास कर तू ही कह जा ना तो ले आबो ने एक बोरा काट के तू आ बाजार तोहर बाप जतौ तो तू ही तो हमर बाप सकेला दोसरो बा वैसे हो। चुप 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 हम तोरा से नहीं जीतबे हम तब? तोरा से नहीं जीतबे हम आ गया कथी तोरा मोबाइल में रही 24 घंटा टन टनाइत गया वो ने टन टनाइत रहै छौ आगे तऽ फोन तोन केकरो अबै छौ नहीं आ तोरा भरि दिन देखै छी मोबाइल के ना करै छी निंघार रहैत आगे शीशा में कथी निंघारित रहै छी मुंह देखैत रहै छी अन्ना के शीशा में ए आब हो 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 जमाना बदलि गेलै जहिया से मोबाइल लऽ लिअ बौआ घड़ी टॉर्च सब हरा रहल है कथी फदफदाइ तोरा हमर बात के कनिको सुरता ध्यान हौ कि न है हमर कोनो वैल्यू है बात के कि नहीं हाँ बकरी के घास दियो कि ना घास घास है बकरी के देखी त आय तो दै छियो ओते मुंह नहीं फाड़ो देखी जब भीतर जो ना बेटी जो ना जो ना एक बार लो आइए जो ना ओना नहीं करना देखै छियै छोरी कि हमर बाते नहीं सुनै छै जमाना खराब है कि की है भगवान जाने केहन अथी भऽ गेलै सबके देखै छी हाथमे मोबाइल आहि रे बा सब मोबाइलेमे व्यस्त है ले कनिका हम अबै छी हँसुआ देने छी एक कुटा लागी जा देखी छौरी के डटली है तो उ तऽ चौरी में चलि गेली है आ हम एन्नी जाइ छियै। हरबा आ घर तऽ खुलले होतै। उहुं, पहिले घर लगा लै छी। जानी जानी कुत्ता नहि ढुकि गेल होय घर में। देखली गेट खुलले है। है हो बा नहीं जे आयल रहती ताई कुत्ता ई ता हट हट बुझाइए भाई गेली। हट बुझाइए भाई गेली। छोड़िए के कहै छियै कतौ जाइ छै बौआ तऽ घर लगा के जो आ ओहो नहि बात सुनै छै। आइ देखो हमरा पुते लगती आब केवाड़िए नहि लगै छै, ठेकना लगा दै छी। लगा देलियै ठेकना। हम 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 हमर बाबू होते बाहरे। अहाँके बाबू के बाबू ना हमरा देखला का कि बाकी दूर पछली के ना बीच मार खाली जो ना हमरो मार खियते। दूरे पछलिया अहाँके बाबू चल गेट लगी कुत्ता जका कैलिया बुढ़वा कुत्ता के हरका में गेली तब सटा के तब घुस गेलिया। आ ये गेट त लागल है। गेट लागल छै छोड़ ना हमरा जे रहली चैलेंज करी। अब कहू एलिए कि नहीं एलिए? ए बड़ बहादुर वाला काम कर लेली तो। बहादुर वाला के पूरे बहादुर वाला काम कर लेली। अहाँके बाबू जानबो न कला के केहन पागल अहाँके बाबू। अब बुढ़वा जे जाना तो ऊपर से नहीं तो दो रात टेम्पू से के कुत्ता के पिछाड़ी भाग गेलिया आ साचो के कुत्ता के भीतरी घुस गेलै। कहिला एते बड़का रिस्क ले लिया हम कहियो भेटे जीती के ना फोन पे बात होइते छली। से बात कैला कैला न भेटी छी से कहू। आय त घर के काम वही करैती हमरा। घर के काम तो होबे करी ही ना। हां देखो हम कहि दै छी अहाँ जे कहि दैत रहै छी तऽ कैला नहि वो ना ओहने तोहने नहि करू हम ओहिए बैठ जाउ ना हमर बाबू चले त कछि जाय के लागी। हमरा कोनो चीज के डर नहीं आब। शेर भ गेली आब। शेर नहीं आब हम भ गेली सवा शेर। बाप रे कारी मुंह पे कारी चश्मा कारी टोपी। हाँ गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा। बाप तोहर बजतो त थुइर दे बतते ना। एते जोर से कैला गीत गबै छी? कैला हम त गीत को अंटू राम हमरा केकरो से डर ना। गे पूजा ओ बाबा देखो के मोर बाबू एला कुछ करते आ मुचियारी त मुचिरा। हां आ फसरी लगा ले ऊपर में। वो मार को त भाग ये घरे में कथी करी तू? साफे छौरी के बुद्धि न ह। कथी कहै छ? कथी हम तोरा कहबो? कत गेल छलो? कागज बिसरि गेली हमर। कहाँ हौ नहीं अले? कहाँ लोग भैया से? ओहो रे दुलरुआ रे दुलरुआ ई कत रहै छै दुलरुआ से नहीं जान। अब कल लोग चौरी में जाओ ना देखोगे ना धान सब केना छौ से। जे चौरियो में जाओ बाबू छौ। हां कत चलि गेल छला रे? की कहियो ना त जाइ छलियै चौरी में। हां मुर्गुस का पैसा हमरा कहली वो सचिव आयल है। हां ओ कागज जे है दूर कोन कथी कहै छी ओकरा सिफारिश कराबे के है। हां ओ कनिका कागज तू लेना तो खोज के। बाबा चार कोन पेपर दिया कर चल दादा ई तो उमर रकम करिए पैसा उठा लेंगे मार खाए में कहीं ताकत लाग जाते। बाबा ये तो वो तू बिना कागजे के दोगल फिरित रहै छ। रे खेते जाइ छलियै ओये थोड़े जाइ छलियै। हां सचिव साहब के देखलियै नहीं तो चलि गेली। त देखै छी सचिव साहब सब रहै छै। हो तो हम कहै छियै जल्दी से काम करवाइए ला। ओहिला कहलु ला ना कागज खेत में तो साँझो में चलि जाबै बेरियो में चलि जाबै। हां हां हम लाइव दै छी कि ना भैया? हम लाइव दै छी कि ना? ए तना बड़ पढ़ल लिखल छै तू जानबही कोन कागज? ए जो अपने जो कनी मनी पेर ले हम लाइव दै छी कि ना? जगह गे बौआ तू हरान नहीं हो हम अपने आइन दै छी बाबू के दोहे बैस ना। सुनो ना हम लाइव दे कोन घर में छौ कह ना? ओइ घर में है जाय दही ने खोजा दही ने ना केला तोरा मच्छर काटे छौ तोरा। अब कौन घर में घुसती नहीं तू तो घुसती हो दादा, वही घर में घुसती नहीं, घर में घुसते हो बाबू बाबू हजार की बता किशोरी जी बता। कौन पुतला है हो बाबू गे के ध गेल बा घर में गई। अरे सर रे असगरुआ है रे सर हो बाबू जाओ। अरे सर ओ देखो हो जिंदा हो पकड़ लिया हो। ओ देखो यावा ये भीतरी में ओ देखो ओ देखो ये के हो। सार के पहले पूछो ना तू हमरा घर में कथी करे छे। तू घर में कथी कराय ले कथी कराय ले पिता पकड़ने छे घर में कथी कराय ले घर में सार के कथी कराय ले। कुत्ता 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 कथी कुत्ता रे सा कथी कुत्ता कुत्ता रे सा तू हम कुत्ता छे हमरा कुत्ता कहैया रे त त हमर बाप कुत्ता कुत्ता ना कुत्ता तू कुत्ता एक जी हम कुत्ता तू कुत्ता है हम कुत्ता है हम कुत्ता तू कुत्ता रे नीमन से बाज ना रे बुझी जो कुत्ता जका मुंह हो। अरे तू केना चली रही घर में केना ढुक गेली हम तो के बाहर जाऊ छोड़ घर में केना ढुक लिया हम दिखा दे छी तू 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 कुत्ता के खगालो ना। हां हम तो खगा लिया तू झूठे के कुत्ता चले या सच्चो के कुत्ता बन के हम घुस गेल काका काका। अरे सार काका ओकर लगी छै काका ओकर लगी छै टूट गेल हो टूट गेल पहने लाला पहने कथी कहै जल्दी कहा ना हमरा दिमाग सही सही बोल सही सही ना तो एक थप्पड़ में ठीक कर देबो हम नहीं बजलियो तू एना कर चुप ए तू जो घर में जो तो घर में जो ना झापर देख छी जतबे कछु ओतबे सुन नहीं तो बुझ ले तू किनका बाबू तू किनका ठंडा हुआ ना सुना हम कथी कहै छी से सुना पहले। हां हां बोल। देखो एना जे घर में कटाउस करबा ना त अजोरा पजोरा में सब सुनते सुनती तो कहती कथी भेल एकरा घर में तो ई घर के बात आउट नहीं करा। अब कथी कर हाथ पे हाथ धके बैठू हाथ पे हाथ धके नहीं बैठा ना हमसे नहीं कहै छियो। हां तो कथी करू हम कहै छियो ओइ छौड़ी के बियाह करके पठा दो हम बुझलो कि ना। आ नहीं तो अड़ोसी पड़ोसी के जे मालूम होतो तो अपने बदनामी होतो ब्याह में दिक्कत होता है ब्याह होय में दिक्कत होतो आ बेइज्जती से होतो। रे हां रे 3-4 महीना कटती तब न बियाह होतै आई महीना में केना बियाह होतै तू ही कह। ए बाबू तू बेसिए दिमाग चलावे लगै छा। हां 3-4 महीना के बादे न बियाह होतै। हां ताबे लड़का तो खोजबो हो। हां खोजबो हैं ए गांव ओइ गांव ओइ गांव तो पता लगेबो ना लड़का कोन गांव में है त लगाओ भाई एकरा ठिया ठकान क के छेका उका ताबे the देबो ना बियाह न होतै 3-4 महीना के बाद ताबे लड़की त घेरल रहतै। हां हां तू एना कर। हां एकरा ममहारा पठा दे ममहारा पठेब त पठा दह ठीक है लेकिन लड़का खोजा आ न त हमरा ज्यादा पीत रहे त हम घर घर छोड़ के चल जेबो। चुप ना लड़का हम पहिनहु से खोदी छलियो। हां आप जे हिसाब से खोदी छली ते हिसाब से नहीं। हां आप एकदम वही पर लाग भीड़ जाए के है। हां त भीड़ा मगर तोकरा पठा पूजा के दे हम ही लके जबियो का ममहारा दया उ न त दिक्कत होतौ। हे भगवान केहन जमाना चलि रहलै। ओ हो हो हो